गोल्डन ओके। गोल्डन ओके चलता को रोका नहीं आवे छो ना। हमरा जगह गार्जियन रहतियो ना तो गैर में बांस कुछ के चौबटिया में खड़ा कर देतियो। ये बड़ी अच्छी बात कही आप। ये जान ई सब मिलते। केरा मिलतो, फूट मिलतो, केसर मिलतो आ बाबा के हलवा मिलतो। मजा आया। नमस्ते नमस्कार संपूर्ण मिथिलावासी में तो केना छी अपने सब। तो उम्मीद करे छी कि अपने सब नीमन सुंदर स्वस्थ सुशील और संस्कारी हबे। वीडियो शुरू करे से पहले एकटा जरूरी सूचना अपने सबके लगे कि वीडियो में बहुत गाली गलौज और खराब खराब वर्ड के प्रयोग भेल छै, तो अपने सब वीडियो स्टार्ट करे से पहले कान में ईयरफोन जरूर लगा लेबै। काहे कि फिर से आबि गेल छै एकटा नया रोस्ट वीडियो लगा। ई रोस्ट वीडियो अछि नया साल के गीत पर। नया साल के गीत में कुछ बहुत बहुत अश्लील गीत और याद छै, वही गीत सब के संकलन करके हम सब एकटा नया रोस्ट वीडियो तैयार करने छी। अपने सबके पते हेतै कि नया साल 2024 आबि गेलै, तो नया साल 2024 के अपने सब में हार्दिक हार्दिक शुभकामना दैत ई वीडियो के अगाडि बढ़बै ले चाहै छियै, तो अपने सब वीडियो में अंत तक बनल रहबै। अरे नया साल में छोड़ी देबी कि नहीं गे? हाँ तो नया साल में तू ओकरा से मांगे छी कथी, कनी खोल के बाज न रहो। नया साल में बबी देबी कि नहीं गे? कहू एगो अपन पिन्हे वाला चीज और वो बड़का निचका पिन्हे वाला चीज और ये तोरा दऽ देलकौ, त तू ओकरा पिन्ह के पूरा टोला मोहल्ला घुरबी, आ घुरबी त कह हम ओकरा से अखन के मंगा दी। अच्छा। करै छी बहाना तोरा छोड़बो नहीं आई के। बहाना करै छी तर बावजूद तू छोड़बी ओकरा केना के? नहीं छोड़ ना, मौसी लगतो ना पकड़ के बोकिया न दे। मजा लाले हमारा से एक एक रति काल ढोरिया में पार्टी। तू कहै छी ढोरी में पार्टी करे त हमर के ढोरी में पार्टी ना कला करबो, एगो चूल्हा करबो बड़का टा के, बुझली कि ना बात? अपन बांस ओय में घुसेबो, आइक पजारबो, सौ सौ गो नहीं के भोजे कर देबो त ना त निकल लौड़े। ढोरी में बियर तनी हमरो पिलाई दे। ढोरी में पीबी त ढोरी में तू मुंह लगा रहता है। अब छोड़ी के त बुझले रह छै, दशा में तो छोरा छबे है, गोबर घर के ढोरी में धो लेते, वो छोरा के जाके पिया देते। नया साल मुबारक जान, तू रही है के सब दिन जवान। आइ रो तू जे वो छौरी कहै छी सब टा जवान या तू कदी रामदेव बाबा के भाई छी छोटका। तोर चोदी भाई गायर ने धुए त भक्ता हुए। गजब बेइज्जती है। हम भेजलियो। की भेजली गे? हम भेजलियो गिफ्ट में तोरा। की भेजली गिफ्ट में गे? तो अपन अंडा भेज देली गिफ्ट में। हे रे, आना हा घरे। अच्छा तोरा घर ये बाबा ककरा चढ़? खुल के करबै रे प्यार। तोहर बाप में जे हमरा खराब बनी लगा झाड़ तब ना। अच्छा। चुमा लेबै माल के गाल में। आइ रो दारू भांग पिए छी, ओ त डीजे बजबै छी आ कहै छी मतलब चुमा ले माल के गाल में। तो माले टाका गाल में चुमा कैले लेबी? कुत्ता छै, बकरी छै, बकरा छै, बकरा के तदन में चुमा लेबी त स्वर्गे में तू चलि जेबी रो। आ ओहो से जे मन नै भरो त मौसा के गाय में जाके चुमा ल ले। ये बड़ी अच्छी बात कही आप। ई सब मिलते। केरा मिलतो, फूट मिलतो, केसर मिलतो आ बाबा के हलवा मिलतो। देखा आपने लापरवाही का नतीजा। चलत आई गोल्डन ओके। गोल्डन ओके चलता को रोका नहीं आवे छो ना। हमरा जगह गार्जियन रहतियो ना तो गैर में बांस कुछ के चौबटिया में खड़ा कर देतियो। यार मंगल मुरादा का चावल नया साल मनाइले रे छोरा। आइले तो कह दे छी नया साल मना ले, हमरो लग पैसा नहीं हो सब पैसा पठा न दे। बियर मंगेबे, मुर्गा मंगेबे आ नया साल मनेबे। तो साथी सब आइ के लेल अतबे छाड़, तो अपनो सब जाओ और नया साल मनाओ, खुशी रहो खुश रहो। तो welcome back राजा साहब। कहो अपने सब वीडियो केहन लगल और उम्मीद करै छी कि अपने सबके वीडियो नीमन लगल हेतै। तो वीडियो के लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लेबै और हाँ तो वीडियो के शेयर जरूर कर देबै। अपने सब नया नया कमेंट नहीं करै छी तो हम सब ककर नाम लऽ कऽ कमेंट में की लिखना देखाओ, तो अपने सब नया नया कमेंट करै नहीं बिसरब, कमेंट करके जरूर जेबै।